नमस्कार, प्रणाम। हम अनिल झा स्वागत करै छी अपने लोकनिक मिथिला 24/7 में। और आइ हमरा सब के बीच उपस्थित छथि संतोष झा जी, जे जदयू के मधेपुर प्रखंड के अध्यक्ष छलाह और संगहि प्रसाद पंचायत के मुखियापति सेहो छलाह और अखन वर्तमान में झंझारपुर विधानसभा के जदयू के वरिष्ठ नेता छथि। हुनका से अपने लोकनि के भेंटघाट करवायब, संगहि किछु बातचीत के मुलाकात में सेहो हेतै। तो संतोष जी, अपने के स्वागत अछि एहि मिथिला 24/7 में और अहाँ से बहुत कीमती समय आइ लेलहुँ हैं। बड़ा विनती के बाद अपने के समय बहुत कम अछि, ओहि समय में अपने समय देलिए हैं, एहिके लेल मिथिला 24/7 के समस्त टीम के ओर से बहुत बहुत धन्यवाद। तो संतोष जी, आजुक पहिल सवाल ई अछि जे अपने एगो बिजनेस क्षेत्रमे बड़ा उद्यमी छलहुँ, तकरा बाद बड़ा नीक बिजनेस चलै छल, तकर बाद जे छै से अपनेके राजनीतिमे अबैके की उद्देश्य अछि? सबसँ पहिल बात, हम छात्र जीवनेसँ राजनीतिक उद्देश्य रखने छलहुँ। समाज सेवाके भावना हम छात्र जीवनसँ रखने छलहुँ और हम मिथिला विश्वविद्यालयमे छात्र संघके लीडर सेहो छलहुँ। दरभंगामे जाबत पढ़ैत रही ताबत ओतौ हम सेवामे रही। गाम अयलाके बाद ओहि उद्देश्यके हम निखारमे देलियै। रोजी रोटीके लेल हम बिजनेस जरूर शुरू केलहुँ, लेकिन हमरामे सेवाके भाव जे अछि, जे समाजके सेवा केनाइ, निस्वार्थ सेवा, ताहिके लेल हम राजनीतिमे पदार्पण सेहो केलहुँ आओर समाज हमरा एकर प्रतिफल देला। हम अहाँके एहिसँ पूर्वमे जनता दल यूके प्रखंड अध्यक्ष रहि चुकल छलहुँ मधेपुरके, और हम अपना पंचायतक जनताके बहुत बहुत आभारी छियनि जे हम बहुत कम उम्रमे हमरा ई पंचायतक सब जनता मिलके मुखिया पद हम अपना पत्नीके खड़ा करबेने रही। पत्नी हमर जितला। हम सभक सहयोगसँ मुखियागिरीके निर्वहन केलहुँ और वर्तमान तक हमर उद्देश्य समाज सेवा रहै अछि। जे हमरा लग अबै छथि, जे हमरासँ होइत अछि, ताहिमे हम प्रायः अपन उत्कृष्टता देखबै छियनि और प्रयास करै छी जे हमरा बुते जे सम्भव जिनकर काज होइवला छनि हुनकर काज होइन। हम भरि दिन लगभग एही पाछाँ रहै छी। हमरा और दोसर चीज धन्धा पानी एकटा पेटक लेल तऽ जोगाड़ चाही, ओ जरूरी छै, जरूरी छै, लेकिन हम मूल मूल उद्देश्य हमर राजनीतिए सफल अछि, सेवा केनाइ लोकक आ एहिना जिन्दगी कटनाइ। संतोष जी, आजुक दोसर सवाल है जे अपनेके एतऽ तक पहुँचैमे कतेक संघर्ष करऽ पड़ल? हम एतऽ तक पहुँचैमे बहुत ज्यादा संघर्ष केलहुँ। आइ काल्हिक जे समाज सेवा छै ताहिमे बहुत आत्मचिन्तनके जरूरी छै और खास तौर पर युवा वर्गके लेल जे एखन चलि रहल छै ई परिस्थिति, जे सबसँ पहिले अपन भरण पोषण ई जरूरी छलै। हम उद्देश्य जे लए कऽ चलल रही तऽ हम थोड़े दिन प्राइवेट नौकरी सेहो बेंगलोरमे केलहुँ, लेकिन अन्दरसँ हमर आत्मा बढ़िआँ पैसो दै छलऽ, बहुत रॉयलमे हम नौकरी करै छलहुँ, लेकिन अन्दर आत्मा हमर जे छै से ओ नौकरियो प्रति हमर रुझान नहि रहल। हमर उद्देश्य एकेटा ओ लक्ष्य छलऽ जे हम समाजके सेवा करी, चाहे ओहि सेवाके जे भी रूप होइ। तऽ समाज हमरा रूप देला, हम मुखिया बनि गेलहुँ। हम मुखिया बनलहुँ, हमर जनता हमरा एखन तक, हम चुनाव पिछला चुनाव हारलहुँ, लेकिन हम एको रत्ती हमरा मोनमे कशिश नहि छै, नहि अछि जे हम चुनाव हारलहुँ। एखन तक जनता जे स्नेह आओर प्रेम हमरा देने अछि, ओहिके लेल हम अपन जनताके आभारी छी। और हमर एहि राजनीतिक स्तरमे पहुँचैके लेल सभक आशीर्वाद, हमर अपन लगन और हमर उद्देश्यके जे अपन कामना छल ओ अपना बुझाइत अछि जे अबैवला दिनमे हमरा पूरा हैत। संघर्ष अछि, संघर्ष एखनो कए रहल छी, सारा समाजो देखै छथि, मधेपुर प्रखंड पूरा विधानसभाके जनतो देख रहल छथि जे हम संघर्षरत छी, लेकिन हमरा दिक्कत नहि होइए। मोनमे नहि लोभ अछि नहि पाप अछि, सीधा निरंकार भावसँ हमर सेवाके मतलब हमर कहैके मतलब जे अखनो अहाँके वएह प्यार भेट रहल। हँ, एक जे मुखिया छलहुँ तहिना भेटै, ताहिसँ बेसी भेटैए। अच्छा अच्छा, ताहिसँ बेसी भेट रहल अछि। तैँ हमरा जीत हारके हम कोनो मायने मतलब नहि जानै छियै। हम जे उद्देश्य रखने छी ओ उद्देश्य पर हम चलि रहल छी निरंतर, ताहि पर हमरा सब जनताके सहयोग भेटिए रहल अछि, चाहे ओ कोनो भी जातिके होथि, चाहे कोनो भी वर्गके होथि, ओ हमरा निरंतर भेट रहल अछि। संतोष जी, हम जानऽ चाहब जे कोनो एहन समय आयल हेतै जतऽ अहाँके हिम्मत टूटऽ लागल हुए जे आब हमरा से संभव नहि होइत अछि? से हमरा भेल। हम एहिसँ पहिलेओ कहबे केलहुँ जे हम पार्टी बेसिस राजनीतिसँ जुड़ल छलहुँ, जी जी जुड़ल छी। वर्तमान परिस्थितिमे जनता दल यूमे छिहे। आ हम एहिसँ पहिले जहन अध्यक्ष रही तऽ हम सोचलहुँ जे भए सकैए अगर गरीबो आदमीके टिकट दैत। अच्छा, अपनेके आशा छल जे हम जनता दल से टिकट लऽ के लड़ी? लड़ी, बहुत ई बहुत दिनसँ आशा पालने छी, तऽ हम प्रयासरत रही। जी। लेकिन पटनामे लोक टिकट लऽ जाइ छै तऽ हुनका जे दृश्य देखलियै ताहि परिस्थितिमे हमरा भेल जे हमरा सबके लगैए जे सेवे करैत करैत नहि गाँवसँ बाहरे चलि जाइ। संतोष जी, एकटा बात आओर जानऽ चाहब, हमर दर्शक वृंद एकटा बात आओर जानऽ चाहता जे हर व्यक्तिके एहि दुनियामे एकटा दोस्त एकटा दुश्मन जरूर होइत अछि, तऽ चाहब जे ओहि विषय पर अपने अगर किछु बाजऽ चाही। हम सर्वप्रथम अपनेके ई बात कहब जे प्रतिस्पर्धाके दौर चलि रहल छै तऽ दोस्त या दुश्मन भेनाइ स्वाभाविक छै, लेकिन हमर अंतरात्मा अपना ई गवाह दैए जे हमरा लगभग सब दोस्ते भेटल हँ, दुश्मन नहि भेटल। नहि भेटल? नहि। हमरा लेल जे हमर जतेक भी हम छी राजनीतिक लोक या जतेक हमर जनतामे, तऽ हम एहन तरहक कोनो हम भावने नहि रखने छी जे हमर केओ दुश्मनो छथि, आ जे भी केओ हमरा प्रति पालने हेता तऽ ओ मोने मोन पालने हेता, ओ बयान नहि कए सकै छथि। हमरा एहि क्षेत्रमे अहाँके दोस्ते अछि, दुश्मन नहि यऽ, हम अपनाके नहि मानै छी। संतोष जी, जानब चाहब जे कोनो एकटा एहन व्यक्ति जे अहाँके बहुत संग देने हेता, चाहे ओ दुख में चाहे ओ सुख में, ओ व्यक्तिके अहाँ आजीवन भरि कहियो नहि बिसरि सकै छी? ओहिमे सब आदमी अपन अपन एकटा राजनीतिक गुरु बनबै छथि, हमहूँ बनेलहुँ। हमर राजनीतिक गुरु छथि पूर्व सांसद श्री मंगनीलाल मंडल जी। ओ समाजवादी विचारधाराके छथि, हुनका लेल नहि वर्ग छै, नहि जाति छै, नहि बात छै, आओर वएह रूप हमरामे आबि गेल हुनका सानिध्यमे रहलाके बाद। और हुनकासँ बहुत किछु लोक, हम एकटा बात कहलहुँ जे लोक पद पर जाइ छै, प्रतिष्ठा पर जाइ छै, जे हिनका पद भेट गेलनि प्रतिष्ठा, ओहिसँ नहि छै। काफी विद्वान छथिन, अनुभव छनि, आओर मोनमे हुनको एकटा चीज जरूर देखलियनि जे हम हुनकासँ राजनीति सिखलहुँ हँ, सीखिए रहल छी, सब चीज सीखैके चीज छियै, तऽ कटुता किनको प्रति नहि, और वएह चीज हमरामे आबि गेल। हमरा कटुता किनको प्रति नहि। हमर अगर अहाँ सच बुझी तऽ राजनीतिक गुरु सब तरहक हमर जे छै, हमर समर्पण मणिलाल मंडल जी हमर सारा एहि राजनीतिक जीवनके रूपरेखा तैयार करै छथि आ वएह छियै। संतोष जी, आजुक एकटा आओर जानऽ चाहब जे अगर राजनीतिमे अपनेके कोनो नीक पद भेटल अगर नीक मौका भेटय तऽ अपने सबसँ पहिल काज अपन क्षेत्रके लेल की करऽ चाहब? हमरा राजनीतिमे मौका भेटय या नहि भेटय, अपन ई भावना अछि जे लोक आओर अपन जे समाज छै से पद भेला भेटल भेटलाके बाद समाजक नजरिया पदवला लोकके फलस्वरूप बदलि जाइ छै। नहि, हमर के मतलब जे अगर विधानसभा या लोकसभामे अपनेके नीक कोनो पद भेटैए तऽ कहै छै। वएह परिस्थितिमे हम कहि रहल छी, लोकक नजरिया बदलै छै। लोक बुझऽ लगै छथिन जे एम एल ए साहब छिया, सांसद जी छिया, मंत्री जी छिया। सबसँ पहिल काज हमर एहि भावनाके बदलनाइ रहत। अच्छा, अखनो मतलब अपना क्षेत्रमे एहन छै, बाप रे, मंत्री जे छथिन हुनकासँ गप केना कयल जाय, कयल जाय, हुनकासँ भेंट केना कयल जाय, एहि छै मतलब एहि चीजके छै। सबसँ पहिल काज हमर वएह रहत जे एहि भाव ई भावना जखने जन हम एहि समाजके लोक छियै, हम एहि समाजक बच्चा छियै, आओर हम अगर चलि गेलियै तऽ ओ समाजक बदौलत जेबै, बल्कि हम ऊपरेसँ नहि आबि जेबै। एहि समाजक आशीर्वाद रहतै तऽ हम जेबै। तऽ एहि समाजमे एहन तरहक रूप हम बनेबै जे प्रयास करबै रूप बनबैके, जे लोक ई बुझै जे नहि हम अपनाके एम एल ए छी, हम अपनाके सांसद छी, हम अपनाके मंत्री छी, आओर सभक सुख दुख मे प्रयास करबै जे सभक सुख दुखमे संग रही। आ वएह टा एकटा राजनीतिके असली उद्देश्य छै। लोक एकरा एकर गलत इस्तेमाल करै छै आ लोकमे एकटा ई गलत फहमी छै जे M L A M P फलाँ, ई एकटा चीज पर अयबाक छै जे जे हमर समाजक बच्चा छी ओ हमर बच्चा छी, हम एहि बच्चाके पठेलहुँ हँ तऽ एहि बच्चासँ हम केना केहन तरहक काज लेब, ई समाजक दायित्व बनै छै। आ हमर काज ई अछि जे हम एहि समाजके अपन अर्पण केने रही अपन सर्वांग शरीर, जे अहाँके जखन हमर जरूरी यऽ से ई पद प्रतिष्ठा तऽ समाजक देल रहै छै, बल्कि अपना या ई एहन चीज छै राजनीति जाहिमे समाजे टा काज अबै छै, क्षेत्रके लोके टा काज अबै छै आ भाव नहि काज अबै छै। बहुत नीक लागल। आओर जाइत जाइत जानऽ चाहब जे कोनो एहन गप जे हमरा लोकनिक पूरा हमर दर्शक बिन्दके नहि बुझल है अपनेके बारेमे, तऽ चाहब जे ओ चीज कोनो एहन गप है। सबसँ पहिले तऽ आइ हमरा सबसँ बहुत खुशी एहि बातके अछि जे मिथिलाञ्चल राज्य अलग करैके बात हमरा अहाँके जन्मसँ पूर्वसँ चलि रहल छै। जी जी। आओर अहाँ सबमे ई मैथिली 24/7 के जे ई एकटा आयल आगाज बात केलहुँ। आगाज केलहुँ, एहिके लेल हम अहाँ मैथिली 24/7 परिवारके हम अभिनन्दन करै छी। आओर मिथिलाञ्चल सबके ई कहऽ पड़ै छै जे बिहारके जे भौगोलिक स्थिति छै ओहिमे आधासँ ज्यादा पार्ट मिथिलाञ्चलमे अबै छै आओर मिथिलाञ्चलसँ सब प्रेम करै छै। जी। चाहे भाषासँ होइ, चाहे आचरणसँ होइ, चाहे व्यवहारसँ होइ, मिथिलाञ्चलसँ सब प्रेम करै छथि। आओर एहि चैनलके माध्यमसँ हम पूरा मिथिलाञ्चलवासीके कहै छियनि जे एहि चैनलके माध्यमसँ जे सब एहि चैनलमे छी तिनका बहुत बहुत अहाँ सबके आशीर्वाद देता। आ एहि माध्यमसँ हमरा अपना एकटा ई मोनमे ई होइ अछि जे आगामी दिनमे मिथिलाके विस्तार हेतै आ इएह सब एकटा माध्यम छै। आओर जहाँ तक रहलै हमर बात, तऽ नया कोनो जे हेतै तऽ हम अहाँ सभक सम्पर्कमे रहब, सम्पर्कमे छिहे। आओर अहाँ सब अहिना स्नेह राखू आ अहिना जे छै से हमरो सभक कार्यकलाप चलतै। अहाँ सबके पुनः एक बेर अभिनन्दन करैत बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब आइ हमरा ई मौका देलहुँ। हमसब आइ तक हमसब तऽ बुझै तऽ नहि छियै, नेतागिरी करै छी, एहन मौका तऽ नहि भेटल, आइ पहिल बेर मौका देलहुँ। आइ एहिके लेल हम मिथिला 24/7 के बहुत बहुत आभारी छी आओर हृदयसँ अहाँ सबके जे युवा छी हुनका हम आशीर्वाद दै छी जे अहाँ सब अहिना हमरासँ जे अपेक्षित सहयोग मांगब, जखन भी मांगब, हम ओहिके लेल तैयार रहब। बहुत बहुत धन्यवाद संतोष जी। धन्यवाद। और ये हमरा सबके संगे छलथि संतोष झा जी, जे हर युवा के दिल के धड़कन छलथि और छथि। संगे हुनकासँ भेंट घाट भेल, बहुत रास गप भेल। अब आज्ञा दिअ, हम अनिल झा फेर एकटा नव गप सबके संग अपने लोकनिक के समक्ष हाजिर हैब। ताबत तक के लेल धन्यवाद।